लेकिन जब तक भगवान से प्रेम नहीं करबे तब तक भगवान रिझे वाला नहीं। पहला कही मानो लिखल गया राम कहे जमदूत डरे, राम कहे जम फांस कटे कटे, सड़े पचे कभी होत ने। यारों के घर में दरब बहुत है, चुर चुरा के ले जाना। मेरे घर में है श्री राम नाम के। बोली माता भगवती महारानी की है। राम कहे जमदूत डरी, राम कहे जम फांस कटी। भगवान के नाम लेने से जमों का डर भा रहा है। राम के नाम सुख संपत्ति नाना, भगवान के नाम में सुख और संपत्ति दोनों है। सरे पचे कभी होत न पुराना। संसार में जे भी वस्तु यह सब एक दिन न एक दिन पुरान भा जाइए, सब एक दिन न एक दिन सड़ जाइए, लेकिन भगवान की नाम सत्य है। जखनी जम पहुंच गेले जीव के पकड़े ला, लग में भा बैठल छे भैया भैया हो, अपने दुनिया से जा रहल छियै। जम के हाथ से नहीं भा बचा सकैया। लग में बेटा बैठल छे पिताजी हो, अपने दुनिया से जाइ छियै जाइ छहु। लेकिन जम के हाथ से नहीं बेटा बचात, नहीं भा बचात, नहीं धर्म पत्नी बैठल छे छाती पर हाथ देने छे। ये स्वामी स्वामी अपने हमरा छोड़ के जा रहल छियै। लेकिन जम के हाथ से नहीं धर्म पत्नी बचा सकैया, नहीं बेटा, नहीं ब्याही, नहीं सर, नहीं समाज, नहीं दोस्त, नहीं बहिन। बचेतै के यो? एहि के लिए चाहे छी तो भगवान की नाम लियो। सीताराम।